आउ जानू अपन मिथिलामे कहिया की नहि कयल जाइए। तऽ बियाह उपनयनमे 4 दिन नहायल नहि जाइए आ दनौहीसँ पहिले पोखरि इनार नहि छुआयल जाइए। साओन भादव पूस चैत एहिमे विदागरी नहि कयल जाइए। ओना 15 दिनके भीतर कतहु जाय अबै लेल दिनके काज नहि होइए, दिनके काज नहि होइए। आ साओन भादवमे हरदि सेहो नहि पिसायल जाइए, हरदि सेहो नहि पिसायल जाइए। मसान्त मसदग्धा पूस भादव भदवा एहि सबमे कोनो शुभ काज नहि कयल जाइए, एहि सबमे कोनो शुभ काज नहि कयल जाइए। गर्भके 8 महीनामे कतहु यात्रा नहि कयल जाइए, कतहु आवागमन नहि कयल जाइए आ ककरो घरक किछु खायल नहि जाइए, ककरो घरक किछु खायल नहि जाइए। आ खिचड़ी चोखा दूध माछ खा कऽ जतरा नहि कयल जाइए, खिचड़ी चोखा दूध माछ खा कऽ जतरा नहि कयल जाइए। आ जतरा कालमे तेल आओर दूध बाजल नहि जाइए, जतरा कालमे तेल आओर दूध बाजल नहि जाइए। ओना माछ देख कऽ जतरा बहुत शुभ होइए, जीवैत माछ देख कऽ जतरा बहुत शुभ होइए। आ चूड़ा दही खा कऽ तऽ जतरा शुभ अपना सबके होइते यऽ आओर कयले जाइए। जे कतहु हम अहाँ जाइ छी तऽ चूड़ा दही खा कऽ जतरा बनबै छी। तऽ अपना मिथिलामे ई छलए जे कहिया की नहि कयल जाइए। जय सियाराम, जय मिथिला धाम। आउ जानू अपन मिथिलामे कहिया की नहि कयल जाइए। तऽ बियाह उपनयनमे 4 दिन नहायल नहि जाइए आ 4 दिन नून नहि खायल जाइए। साओन भादव पूस आ चैतमे विदागरी नहि कयल जाइए आ साओन भादवमे हरदि सेहो नहि पिसायल जाइए। गर्भके 8 महीनामे कतहु नैहर सासुर या यात्रा नहि कयल जाइए आ किनको घरके किछु खायल नहि जाइए, किनको घरके किछु खायल नहि जाइए। मसान्त मसदग्धा भादव पूस भादवा एहि सबमे कोनो शुभ काज नहि कयल जाइए, एहि सबमे कोनो शुभ काज नहि कयल जाइए। खिचड़ी चोखा दूध माछ खा कऽ जतरा नहि कयल जाइए, खिचड़ी चोखा दूध माछ खा कऽ जतरा नहि कयल जाइए। आ जतरा कालमे तेल आ दूध नहि बाजल जाइए, जतरा कालमे तेल आ दूध नहि बाजल जाइए। मुदा माछ बाजब या देखब बड्ड शुभ होइए, माछ बाजब या जीवैत माछ देखब बहुत शुभ होइए। जय सियाराम, जय मिथिला धाम। मोबाइलमे नम्बर तऽ हजार छै, मोबाइलमे नम्बर तऽ हजार छै, मुदा कखनो ककरो फोन लगा देबै से मजाल छै, मुदा कखनो ककरो फोन लगा देबै से मजाल छै। मोनक बात जे मोनसँ सुनत तकर बहुत अभाव छै, मोनक बात जे मोनसँ सुनत तकर बहुत अभाव छै, आ सुनि कऽ जे मोनमे राखत तकर तऽ घोर अभाव छै, सुनि कऽ जे मोनमे राखत तकर तऽ घोर अभाव छै। आधा दुनिआँके तऽ अहाँके दुःखेके तलाश छै, आधा दुनिआँके तऽ अहाँके दुःखेके तलाश छै, तेँ अपन बात कतऽ बाजी ई बहुत बड़का सवाल छै, तेँ अपन बात कतऽ बाजी ई बहुत बड़का सवाल छै। जय सियाराम, जय मिथिला धाम।